नमस्कार। सिद्धिरस्तु पंजीकृत संस्था द्वारा संचालित मिशन मिथिलाक्षर लिपिक ई पाठशाला में अहाँ सभक स्वागत अछि। एखन अपने सब मिथिलाक्षरक तृतीय चरण के अंतर्गत संयुक्ताक्षरक अभ्यास कऽ रहल छी और आइ संयुक्ताक्षरक अभ्यास में यवर्ग में ल अक्षर से बनल किछु मुख्य मुख्य संयुक्ताक्षरक अभ्यास करब। तो देखियो, स्क्रीन पर अहाँ सबके देखा रहल अछि जे ल से बनल संयुक्ताक्षर, जेना ल क, ल ख, ल त, ल प, ल फ, और पर आधारित किछु शब्द सब दहिना साइड। तहिना ल भ, ल म, ल य, ल और ल, आ ल आ व के संयुक्ताक्षर और दहिना कात ओहि पर आधारित किछु शब्द सब। तऽ आउ एक एकटा अक्षर के, एक एकटा संयुक्ताक्षर के जे छै से विस्तार से देखैत छी। तऽ सर्वप्रथम देखियौ ल आ क के संयुक्ताक्षर। ल और क के संयुक्ताक्षर बहुत आसान छै। एहि के लेल पहिने क ल लिख लिअ आ ओहिमे ई ल के आकृति जे छै से जोड़ि दियौ। तहिना ल आ ख के संयुक्ताक्षर में छै जे पहिने ख लिख लिअ आ ओहिमे एना के आकृति ल जोड़ि दियौ। एहि तरीकासँ ल क आ ल ख लिखल गेलै। आब आउ जे ल आ त। ल त के लेल सर्वप्रथम अहाँ ल लिख लिअ आ त वाला आकृति जे जोड़ै छलियै त संयुक्त करैके लेल ई त नीचामे ई आकृति जोड़ि दियौ। तऽ एहि तरीकासँ जे छै से ल आ त के संयुक्ताक्षर लिखल जायत। आगाँ देखियौ ल आ प के संयुक्ताक्षर। तऽ ल आओर प सेहो बहुत आसान छै। जेना ल आओर क के बनेलियै तेना प बना लिअ आ एहिमे ई आकृति एना कऽ जोड़ि दियौ। तऽ ई भऽ गेलै ल आ प के संयुक्ताक्षर। तहिना ल आ फ के संयुक्ताक्षर देखियौ। ल आ फ के संयुक्ताक्षर में की छै, जेना ल आ त के बनेलियै पहिने ल बना लिअ आ एहिमे ई फ वाला आकृति नीचामे एना कऽ जोड़ि दियौ। तऽ एहि तरीकासँ जे छै से ल आ फ के संयुक्ताक्षर लिखल जेतै। एकरा एक बेर जे छै से पुनः और देख लै छियै। हम जे अहाँके बता रहल छी तऽ मूल छविसँ कनि मनि अन्तर भऽ सकै छै, मूल छविके अनुसरण करैके अछि। ठीक छै, हाँ ई हम हाथसँ लिख रहल छियै तऽ कनि मनि अन्तर भऽ सकै छै। आब देखियौ फ लिखलियै सटि गेलै कनि, फेरसँ देख लै छियै। एना कऽ फ एना कऽ सटा देलियै, फ कनि तिरछा बनि गेल छै, सीधा लिखल जेतै। ठीक छै, एकटा ल आ फ लिखैके लेल जेना ल आ प के संयुक्ताक्षर लिखलियै एहि तरीकासँ सेहो लिख सकै छी जे एना कऽ फ बना लेलहुँ, एहिमे ई आकृति ल जोड़ि देलियै। मुदा पांडुलिपि या किताब सबमे जे छै ल आ फ के संयुक्ताक्षर जे हम तीर ई माध्यम सही कऽ कऽ देखेलहुँ हेँ ई तरीकासँ लिखल भेटैत अछि। तऽ अपना सबके इएह अनुसरण करबाके जे छविमे देल गेल अछि। आब देखै छियै ल आ भ के संयुक्ताक्षर। तऽ ल बना लिअ, एहिमे एना कऽ ई भ जोड़ि दियौ। भ ठीकसँ नहि बनलै, एकरा ठीकसँ बनायब। एकरा एक बेर पुनः देख लै छियै जे एकरा लेल ई ल एना कऽ बना लेलहुँ आ ल बनेलाके उपरांत नीचाँमे छै से एना कऽ ई भ जोड़ि देलियै। तऽ ई भऽ गेलै ल आ भ के संयुक्ताक्षर। आब आगाँ देखै छियै ल म आ ल य। तऽ ल म जेनाकि अहाँके पहिनेहो बतायल गेल ल क ल ख ल प, तहिना ल म मे की हेतै जे म बना लिअ, एहिमे ई ल जोड़ि दियौ। एहि तरीकासँ ल आ म के संयुक्ताक्षर भऽ जेतै। एकरा एक बेर पुनः देख लै छियै जे ई म बनेलहुँ आ म मे ई एना कऽ ल जोड़ि देलियै, ई भऽ गेलै ल आ म के संयुक्ताक्षर। तहिना ल आ य के संयुक्ताक्षर के लेल ई ल बनाउ आ य जेना आकृति जोड़ै छियै ओ आकृति एहिमे एना कऽ जोड़ि देबै। एक बेर पुनः से देखै छियै, ई एना कऽ ल बनेलहुँ, ठीक, एहिमे ई आकृति एना कऽ जे छै से जोड़ि देबै। तऽ ई भऽ गेलै ल आ य के संयुक्ताक्षर। बहुत आसान छै, बस कनिक विशेष ध्यान दै के जरूरत छै जे एहि तरीका से ई आकृति जुड़तै केना। आब जेना देखियौ ल और ल के, तऽ अहाँके ध्यान हैत न और न के संयुक्ताक्षर जे अहाँके बतेने छलहुँ हेँ ठीक ओहिना बनतै इहो, लगभग लगभग वएह अनुसार रूप जे छै जे ओकर जाहि तरीकासँ लागल छलै तहिना इहो बनतै। तऽ देखियौ ल लिखलहुँ आ दोसर ल एना कऽ जोड़ि कऽ लगा देलियै, ल और ल के संयुक्ताक्षर भऽ गेलै। लेखनीमे कनि हमर अन्तर भऽ सकैत अछि, जे मूल छवि छै तकरा अनुसरण करब। एक पॉइंटसँ ल एहिमे मूल छविमे देल गेल छै, अगर एक पॉइंटसँ अहाँ सब लिखे कालमे लिख सकै छी तऽ देख सकै छियै, एहि तरीकासँ अहाँ लिख सकै छी। तऽ ल और ल के संयुक्ताक्षर एहि तरीकासँ जे छै से लिखल जायत। आब ल आ व के संयुक्ताक्षर, ल व के संयुक्ताक्षर, तऽ ल बना लिअ नीचाँमे व जोड़ि दियौ, तऽ ई भऽ गेलै ल आ व के संयुक्ताक्षर। तऽ एहि तरीकासँ लसँ बनल जे मुख्य मुख्य संयुक्ताक्षर छल ई अहाँके बता देल गेल। एहिके अलावा जे एकाटा संयुक्ताक्षर आओर हेतै जे हम एतऽ नहि बतायल गेल अछि, ओ अहाँ अपन जाहि तरीकासँ रूल बतायल गेल है ओहि अनुसार जे से अहाँ सब लिख सकै छी। जतेक अहाँके संयुक्ताक्षर आइ बतायल गेल है ओहि पर आधारित शब्द सब सेहो बताओल गेल छै। तऽ एक एकटा संयुक्ताक्षरके कमसँ कम 10 बेर लिखैके अभ्यास करू आर ओहि पर आधारित शब्द सब जे छै ओहि ओकरो जे छै से कमसँ कम 10 बेर लिखैके अभ्यास करू। तऽ अगिला अभ्यासमे अपने सब व अक्षरसँ बनल संयुक्ताक्षरक अभ्यास करब। मोन लगा कऽ अभ्यास करू। जय मिथिला।